मिथिला तंत्र प्रधान जगह छै। वर्षोसँ हमसभ कालीके उपासना करैत आबि रहल छी। एकसँ एक साधक एतऽ मिथिलाके धरती पर जे कालीके उपासना करैत रहला है आओर एकसँ एक सिद्धि प्राप्त केला व्यक्ति एतऽ छलथि। आओर हमसभ आइ मधुबनी जिलाके सुगौना गाँवमे छी। एतऽ कालीके पूजा होइत छनि आओर देख सकै छियै जे सुन्दर सन प्रतिमाके दर्शन अपने लोकनिके कैमरा पर एखन भऽ रहल हैत। सुगौना गाँवसँ मैया कालीके भगवतीके दर्शन अपने लोकनि कऽ रहल छी आओर अलग अलग गाँव जाकऽ हमरा सब कोशिश कऽ रहल छी जे ओतुका जे प्रतिमा छथि, जे स्वरूप छथि, हुनकर दर्शन अपने लोकनिके कराबी। आओर जाहि गाँव जाउ, जे स्वरूप होइन, जे प्रतिमा बनेने होथि, लेकिन हिनकर जे भगवतीके जे रूप छनि, जे स्वरूप छनि, ओकर दर्शन कऽ कऽ आत्मा आनन्दसँ भरि जाइत अछि। आओर हमसब हैठीवाली होइ या फेर भच्छी गाँव या सुगौना गाँव, जतऽ जा रहल छी, पूजामे लोक लीन छथि आओर कालीके आराधना करऽमे, काली भगवतीके आराधना करैमे लोक एखन भरि दिन लागल रहै छथि। दिनसँ जे पूजा शुरू होइत अछि, रात्रिक आरती तक सब गोटे पूरा गाँव, अपितु गाँव नहि, आओर आसपासके जतेक गाँव रहै छथि, जतेक गाँवके लोक छथि, सब आबिकऽ पूजा करै छथि, आरती करै छथि आओर आसपासमे जे मेला छै तकरो आनन्द सब परिवार लैत छथि। दूर बैसल जे लोक नहि आबि सकै छथि, ओहो सब अपना गाँवके पूजा देखैत छथि आओर मोन होइत हेतनि जे बहुत गोटेके एहन जे हमहूँ अपना गाँवमे रहितहुँ, कियाकि गाँवके जे पूजा पाठ छै ओ विधि विधानसँ होइत अछि आओर लोक एहिमे पूरा लीन रहै छथि। पण्डितजी सब पूरा विधि विधानसँ एतऽ पूजा करैत छथि। काली जीके जे ई मन्दिर छनि, ई पण्डाल बनल छै, ई केदारनाथ धामके थीमपर बहुत सुन्दर एकटा पण्डालके निर्माण कयल गेलैए। बाहरसँ अपने लोकनिके एहि वीडियोमे ई पण्डालके पूरा दृश्य देखायब हमसब जे कतेक सुन्दर पण्डालके निर्माण भेल छै सुगौनामे आओर बहुत अद्भुत लागैत छै। सामनेमे सओसँ बेसी कलशमे जल भरल छनि आओर हमरा लागैत अछि कि कालीके जखन पूजा होइ छनि, 12 बजे रातिसँ शुरू होइ छै प्रथम जे प्रथम दिनक जे पूजा छै, ओकरा बाद लगातार 3 दिवसीय होइ या 5 दिवसीय, अलग अलग गाँवमे अलग अलग नियम छै, अलग अलग विधि विधानसँ पूजा होइत अछि, लेकिन एकेटा बात छै, जखन हमरा सब भगवतीके आराधनामे जुटि जाइ छी तऽ फेर आओर कोनो चीज याद नहि होइ छै। दुर्गा पूजाके 10 दिन केना बीत जाइ छै या काली पूजाके 3 दिन या 5 दिन केना बीतैत अछि, पतो नहि चलै छै। जखन पूजा खतम होइ छै तखन लागै छै जेना सुन्न कऽ कऽ भगवती कतहु चलि जाइ छथि। आओर ई 3 दिन 5 दिन जे हमरा सब एकदम हिनकामे लीन रहै छी, ओ एकदम सुनसान जेना लगैत अछि, गाँव गाँव जेना सन्नाटा भऽ जाइ छै। आओर एखन गाँवे गाँवे हर जगह भगवतीके आराधना भऽ रहल छनि आओर जतऽसँ गुजरै छी, जतऽसँ हमसब ओहि गाँवसँ जाइत छी, तऽ लागैत अछि जे नहि, भगवतीके जे छै वास छनि ओहि जगहपर। तऽ हमरा सब कोशिश करब जे आओर जे दिन बाँचल छै जे भगवतीके आराधना आओर कोनो गाँवमे अगर औरो दिन तक 5 दिवसीय पूजा होइत हेतै, तऽ हमरा सब कोशिश करब ओहियो गाँव सब जाइ आओर अपने लोकनिके ओतुका भगवतीके दर्शन कराबी। आओर एखन हमरा सब सुगौना गाँवसँ अपने लोकनिके भगवतीके दर्शन करा रहल छी आओर एकेटा उद्देश्य जे दूर बैसल जतेक लोक छी, जिनका लोकनिके ई होइत हैत जे हम अपन गाँवके पूजा देखी आओर नहि आबि सकै छी, तऽ मिथिला मिररके माध्यमसँ अपने लोकनिके अपन गाँवके पूजा देखै लए भेटैत अछि। आओर हमरो सबके ई सौभाग्य रहैत अछि जे हमसब अलग अलग गाँव जाकऽ भगवतीके दर्शन करै छी, हिनकर स्वरूपके हमरा लोकनिके दर्शन होइत अछि आओर हमहूँ सब अपन अपना आपके बहुत भाग्यशाली बुझैत छियै। तऽ मिथिला मिरर संग बनल रहू आओर अहिना अपने लोकनिके जे हमर सबके भगवती सब छथि, जे पूजा पाठ है, तकर वीडियो लऽ कऽ हम हमरा सब अपने लोकनिके सोझा आबैत रहब। पापा, हमारा घर कितना सुंदर है। क्या हमारा घर हमेशा ऐसा ही सुंदर रहेगा? हाँ बेटा, ये घर हमेशा ही सुंदर और मजबूत रहेगा, क्योंकि हमारा घर बना है टफकॉन एक्सटी टीएमटी रीबार से। जैसे ये सब फेस्टिवल्स हमारी संस्कृति को मजबूत बनाते हैं, वैसे ही टफकॉन का टीएमटी बार हमारे घर को मजबूत बनाता है। जगमगाते रोशन दियों के साथ आप सभी को दीपावली की हार्दिक शुभकामनाएं।